के प्रणाम करै छी, गोर लगै छी। आइ हमसब एकाएक एलहुँ लाइव। एकाएक अबऽके मतलब ई अइ जे किछु खास बात हेतै, ताहि दुआरे। चुनालाल जी, जी सर। सबसँ पहिले सब गोटे के प्रणाम पाती भऽ जाय। नमस्कार दर्शक बहिन, अहाँ सबके गोर लागै छी आ हमरा सब पर अनहिते प्यार दुलार आशीर्वाद बनेने रहियो हमेशा, ताकि हम सब दनदनाइत रहिए। अहें सबके प्यार दुलार आशीर्वाद से तक अखन तक दनदनाइ छी, अनहिते दैत रहबै तऽ और आगे तक दनदनाइत रहबै। अहाँ नमस्कार दर्शक बंधु, अहाँ सबके गोर छू के गोर लागै छी। अरे बा, चाय आबि गेलै यौ, पाछे से खड़ा है कौन। दर्शक बंधु के पिया दियो चाय। अहाँ सबके सबसँ पहिले चाय पानि से चाय पी स्वागत। गुड इवनिंग। गुड नाइट में गुड नाइट। अहाँ नहीं, अभी सुतले नहीं ना यौ। अहाँ सबके आश्चर्य है होइत हैत कि मतलब एते राति क खाना चाय के टाइम। पीनाइ खाना के टाइम में ई किया मतलब एना भऽ रहल छै। हेलो। तऽ अहाँ सबके ई कहि दी हाय कि सब कलाकार के तबियत खराब भऽ गेलै, सब बीमार भऽ गेलखिन। बिहार में देखै छियै जे कतेक अखन जे छै से एहिबेर मतलब बारिश भेबे नहि केलै और गर्मी बहुत ज्यादा और गर्मी कतेक धूप उगै छै, ओहि धूप में शूटिंग करैत करैत सब बीमार भऽ गेला। हमहूँ बीमार भऽ गेलहुँ, चुना लाल जी बीमार भऽ गेला, गला बैठ गया। हमर सबके हीरोइन फोफी जी बीमार भऽ गेला। लाइट कहाँ से लगाउ ने। हाँ, सब गोटे जे छै से हमसब बीमार भऽ गेलहुँ और तैयो काज नहि छोड़लहुँ हन, काज करिते छी। ई नहि कि काज बन्द भेलै, कियाकि रक्षाबंधन, जन्माष्टमी, 15 अगस्त सब वीडियो एकाएक आबि गेलै। संजीत जी, अहाँके बहुत बहुत धन्यवाद, चैनलसँ जुड़ि गेलहुँ हन। मिथिलेश जी, अपने सबके बहुत बहुत धन्यवाद जे चैनलसँ जुड़लहुँ। एनाहिते अहाँ सब चैनलसँ जुड़ल रहू। और एतेक राति कऽ सब दवाइ बीरो खा रहल छै, साथमे देखै छियै चाय पी रहल छै, देखे रहल छियै ने। हेलो दीपक सर, क्या हाल है? रवि क्रिएशन, रवि जी बहुत बहुत धन्यवाद अपने के जे चैनलसँ जुड़लहुँ। हमसब ठीक छी, अपने केहन छी? कॉपी म्यूजिक, गुड नाइट भैया जी, गुड नाइट। खाना पीना भऽ गेलै यौ सरकार? अहीँके इंतजार छलै। तऽ दर्शक बंधु, एनाहिते हमरा सबके वीडियो देखैत रहब। रक्षाबंधन के अखन ढेर सारा जा रहल है काम, एक पर एक कंटेंट लऽ के जा रहल है। हम सब आदमी बीमार पड़ि गेलहुँ एकाएक, पता नहि किया एते ज्यादा धूप भऽ गेलै। और एहिके बाद ई सब जे छै से खाँसी सर्दी बोखार वाला दवाइ खेलहुँ हन और चाय पी रहल छी। अजीब बुझाइत हैत, मतलब आइ नहि सब आदमी मतलब अजीब सबके थकावट भऽ गेलै और फेस पे सबके देख रहल छियै जे एकदम हाँ फेसे से पकड़ि लेब अहाँ सब केहन है हालत। और बहुत गोटे सब लिखै छथिन हमर सबके मित्र, हमर सबके जे कलाकार छै ढोरबा जी कहाँ छै? ढोरबा जी अपन परिवार के साथ में अखन छथि। लाइट लगाउ तो ओकरा अथी कऽ के दियौ ने डाउन। तऽ अखन ओ अपन घर गेल छथि और घर पर में जे छै से किछु काजके वजहसँ अखन नहि एला हन, पारिवारिक किछु उलझनमे छथि और फेर बहुत जल्दी आबै काल्हि वाला परसूमे ओ आबि जेता और फेर हमसब ए एम फिल्म प्रोडक्शन पर लाइव आयब ओ जखने एता और अपने सबके जे छै से गपशप हेतै। जतेक गोटे जुड़ल छी सबके सबसँ पहिले प्रणाम नमस्कार अहाँ सबके, कियाकि अहाँ सब परिवारके तरह छी हमर सबके और हर चीज मतलब अहाँ सबसँ हमसब शेयर करै छी और एक घर परिवारके तरहसँ अहाँ सबसँ बात करै छी। मनीष जी, हाँ मनीष जी बहुत बहुत धन्यवाद। फोफी जी किछु बजियौ अपने। फोफी जी तऽ गुप गुप सुम बैसल है। पूजा जी, आप लोग बहुत अच्छा काम करते रहते हैं, सोसाइटी का ज्ञान की बात। पूजा जी बहुत बहुत धन्यवाद अपने के जे चैनल से जुड़लहुँ। जतेक हमरा सबके ज्ञान अइ ओहि हिसाबसँ हमसब काज करै छी और पता नहि अहाँ सबके केहन जे छै से लगैत हैत, से हमरा नहि पता। अपने सब जरूर जे छै से लिखू। अखन डॉक्टर कहलकै जे दवाइ खा कऽ चाय पियै लए। दवाइ खा के चाय पियै लए। बुझियौ आब हमरा सबके कोन डॉक्टरसँ दवाइ लेलियै से हमरो सबके था नहि। आ रातिमे कहलकै जे दवाइ खा कऽ चाय पिबियौ तऽ माथा हाथ छोड़ि देत। बुझियौ बुझौ माथा हाथ एहिसँ छोड़ि देतै सर्दी बोखार यौ। आब ई कहियौ, रौदामे ठंडा पानि पीबै भरो दिन अहाँ शूटिंगमे रहबै। आओर ई देखै छियै कखनो जे बारिशो होइ छै, फोही फाही बारिश होइ छै, ओहिके बाद धूप उगि जाइ छै, तऽ बीमार लोक पड़बे करतै ने। सब बीमार पड़बे करतै ने। वाह, अहाँ चाय पी रहल छी कि कुछ खा रहल छी? बहुत सुंदर। हमरा तऽ लगलै कुछ खा रहल छी। चाय में का छाली खा रहल है। चाय में का छाली खा रहल है। दीपक कुमार जय हो, जय मिथिला, बहुत बढ़िया। कभी भी आप लोग बहुत रोमांटिक सीन दिखाते हैं, हम फैमिली के साथ देखते। क्या था क्या था, बहुत बढ़िया कमेंट है ये। देखिए ना, देखिए ना। कभी कभी आप लोग बहुत रोमांटिक सीन दिखाते हैं, हम फैमिली के साथ देखते शर्मा जाती। एहिके लेल सॉरी, सॉरी के लेल। आब अहाँ बहुत नीक चीज कहलहुँ हन, और एहि सब चीज पर में नियंत्रण हेतै, एहि सब चीज पर में मतलब आब हमसब बहुत ध्यान रखबै, बुझलहुँ? एहि सब चीज पर में गार्जियन तुल छी अहाँ सब, जरूर बतायल, जरूर बतायल करू। एनाहिते जे भी कमी रहे, त्रुटि रहे, जब तक बतेबै नहीं तब तक हम सब बुझबै नहीं। निर्मल कुमार बिहार से, निर्मल आपकी टीम सुपर कार्य कर रही है, बस सास ससुर वाला कथी छलै यौ, बस सास ससुर वाला एटनिक वीडियो ना, कथी लिखल रहे, एटनिक वीडियो ना शूट करे। अच्छा ठीक रहते। रवि किशन आप लोग मिथिला शन है दीपक सर, मिथिला के शान है दीपक। बहुत धन्यवाद। बस अहाँ सबके आशीर्वाद छै, और बस हमरा सबके कोशिश छै एक छोटा सा नीक काज करी। हाँ, पर जो भी है बहुत अच्छा लगता है, ऐसा करते हैं तो। जी अहाँ सब जे भी त्रुटि रहते कहबै तो हम सब ओहि चीज पर में मतलब ध्यान देबै, कंट्रोल करबै, कियाकि अहाँके माता बहिन हमरो सबके माय बहिन भेला, और हम सब चाहबै जे एहन चीज बनाबी कि हर घर में चले, सबके साथ देख सकू। हाय कॉफी जी क्या हाल है? कॉफी जी कॉफी के कॉफी जी लिखै छियै यौ, पहिले नाम भेलै कॉफी जी, आब लिख देलियै कॉफी जी। सोनू रितु जी कॉल नहीं उठाया था दीपक भाई जी। जी सॉरी अगर नहीं उठेने है, काज में किछु व्यस्त छलहुँ हन, वएह शूटिंग में। सर ललमुनिया कहाँ छै? जी ललमुनिया जी अपन गाम में घर पर छै काज में, एता हुनको से बात हेतै। मैं नवादा बेनीपुर से हूँ। अरे नवादा भगवती, भगवती स्थान से, भगवती स्थान से सबसे पहले भगवती के हमसब प्रणाम करै छी, गोर लागै छी ओहि गाँवके। और बहुत खुशी के बात कि अपने गाम से छी, हमरा सबके क्षेत्र से छी, और मिथिला मैथिली के देखै छियै सबसँ नामी गामी धार्मिक जगह छै। सही बात, बहुत बढ़िया। होबी जी हाँ, कनि अहाँ अपना आवाज में, मीठ आवाज में कनि सुना दियौ तो एगो धुन कोनो भगवती जी के, कोनो कोनो भी सुना दियौ। वैसे आवाज ओहने है। ओ हम महथौर से हैं संजीत जी। ओ महथौर से, अच्छा चलू बहुत बढ़िया, बहुत खुशी के बात, अपन मिथिला के छी अहाँ, और बस एहि सब चीज के आगे बढ़ाउ। Love you all. Bihar से निर्मल मंडल, सास और दामाद वाला वीडियो कथी लिखे छै साउस वाला यो, साउस और दामाद वाला एते नीक वाला वीडियो शूट ना करू, एते नीक वाला। अच्छा जे भी छै साउस ससुर वाला जे भी रहते मतलब बढ़िया वीडियो शूट करे के हम सब कोशिश करबै। शादी के बाद कथी रहे मायके वाला? भवानीपुर उगना धाम कभी आओ घूमने, मोहम्मद। अच्छा जी उगना स्थान, उगना स्थान तो देखै छियै ततेक उगना धाम छै जे सबसँ पहिले उगनाथ बाबा के हमसब प्रणाम करै छी, और ओतऽ जाइके सौभाग्य अगर मिल गेल तऽ एहिसँ खुशीके बात और की हेतै। हाँ ई तऽ बहुत मनसुखा जी सेहो आबि गेला हन। कतऽ चलि गेल छलियै अपने घुमै लए जे छै? सर कनि भाग्य कथी कहै है, ओ मतलब कथा सुनै छलहुँ। ओ भागवत, यानी कि ई कंठी लऽ लेला हन, बुझलियै? यानी कि एक सए चूहा खा खा अभी हज के लेल चलला हन। प्रणाम दर्शक बंधु, गोर छूके गोर लागै छी। आ जेनाते हम भागवत कथा सुनै छी, टाइम निकाल के अहूँ सब सुनब, बड़ा नीक नीक चीज बताबै छै। और हमर कॉमेडी जरूर देखल करू और चैनल से बहुत जुड़ल रहू, बनल रहू। रविशंकर यादव, हम मधुबनी से छी और अहाँ सबके फैन छी। रविशंकर जी धन्यवाद, बहुत बहुत अपने जुड़ल छी। अमोल मुखिया, नमस्ते सर, हम रमौली से छी। आहा, अरे बाप। आयो जतेक आदमी छी सब अगले बगले एगो के। बात कहू सर? कहू ने। रमौली में हमरा भैया के सासुर है से। ओ बाप रे बाप, बुझियो यो आयो तब तो सब जानले पहचानल लोग सब फोन मतलब छथि। विजय कुमार जी, आप लोग मधुबनी से कल्ला मंदिर आइए। कोन मंदिर मधुबनी में यो कथी लिखल छले हन? हम दीपक कुमार, हम सहरसा से छी। आइ सब आदमी अपन अपन गाम के निको लिखू। आइ आइ सब आदमी के परिचय भऽ जेतै आइ कहाँ कहाँ के छै। ढोरबा कहाँ गया जी? ढोरबे जी के बारे में कहै छलहुँ हन कि अखन ओ अपन घर गेल छथि और काल्हि आबि जेता। जरूर। और ओ एता तऽ हमसब AM film production channel पर में लाइव आयब और अपने सबसे बात हेतै। शूटिंग के साथ साथ कखनो कखनो आदमी के कलाकार सबके घर परिवार के भी किछु किछु काज उलझन आबि जाइ छै, बीच बीच में जाय पड़ै छै जे अहाँ सबसँ ओ गैप रहै छै। लेकिन जखन जाहि समयमे जे उपस्थित रहै छथि तऽ हम कोशिश करै छी कखनो भी समय, दिन राति कखनो भी समय निकालि कऽ 5 मिनट जे अपने सबसँ गपशप भऽ जाय। जे बादल कुमार झा भैया, आप का वीडियो वेरी नाइस होता है। बस अहाँ सब एनाहिते जे छै से वीडियोके आगाँ बढ़ाउ ताकि हमसब जे छै से बढ़िआँ बढ़िआँ बनबियै। चलिए सब लोग जल्दी जल्दी लाइक कर दीजिए, अभी तक बस 2 लाइक है। हाँ वाह, की बात छै। एनाहिते अहाँ सब मिथिला मैथिली के आगे बढ़ाउ और सब आदमी जे छै से कोशिश करबै। देखियौ हम सब तऽ सिर्फ अपन कर्म कऽ सकै छी, आगे फल तऽ ईश्वर के हाथ में छै और अहाँ सब बढ़बै में अहाँ सबके हाथ छै जे अहाँ सब केना बढ़ेबै। हमर सबके अहम मतलब प्रयास रहैया कि कतेक नीक बनाबी की चीज, और किछु अहूँ सबके अगर थीम दिमाग में छै तऽ अहूँ सब बता सकै छी जे एहि चीज पर बनाउ, आ हमर सबके पूरा कोशिश रहतै कि हमसब ओहि चीज पर बनाबी। गोविंद झा, चूना लाल खाली छौरी पटाता है। छौरी नहीं, कखनो कखनो तो बहुते कुछ कर जाता है लेकिन इसको रोक दिया जाता है। कहलहुँ कि हाइट और कद काठी के वजह से, मतलब कद काठी के देखैत अहाँ काज करू, लेकिन ई की करै छै टाट छड़पि जाइ छै आ ओहि कात में जाइ छै तऽ मनसुखा से मारि खा कऽ मुँह लटका कऽ घर जाइ छै आ बाद में कहै छथिन कि जा सनम जा, प्यार नहीं करना। कामे तेहन करै है, पटा के लाबै छियै हम, शादी कऽ के लाबै छियै, हमरे बीबी के लग भागि जाइ है। ओ नमस्कार दीपक भैया और फोफी जी नमस्कार, मैं सुरेंद्र दरभंगा बिहार से। दरभंगा से छी अपनो यो? हमहूँ सब तऽ दरभंगे से छी। अहीं के एरिया सब। पूजा कुमार, आप लोग छोटू आरती वाला देखे कथी छलै? छोटू आरती वाला कथी? आप लोग छोटू आरती वाला मस्त खाए थे। देखियौ छोटू आरती वाला कोशिश छलै हन लेकिन बनबऽ नहि चाहै छलियै हमसब, लेकिन किछु गोटे कहलखिन तब हमसब ओहिपर बनेलियै। आब देखियौ जे आदमी चलि गेला ओहि दुनिआँसँ, ओहि चीजके आब जेना न्यूजवला जकाँ ओकरा पीछे पड़ि जाउ नहि, मतलब ठीक नहि बुझाइ छै अपन फायदाके लेल ककरो मतलब ठेस पहुँचेनाइ यऽ। लेकिन हमरा सबके एहन नहि छलै कोनो अथी, बस छोटा सा कोशिश केलियै कि नीक बनै, कोनो ओहिमे एहन उटपटांग चीज नहि होइ जाहिसँ किनको ठेस पहुँचे ओहि चीजके। हेलो सर, हम नेपालसँ ललित महतो। अरे वाह, आहा, नेपालसँ अपने छी? नेपालके एगो और गोटे हमरा पासमे बैसल छथि, इहो नेपालेसँ छथि। तपाई से समस्तीपुर विश्वनाथ जी। विश्वनाथ जी अपने के बहुत बहुत धन्यवाद, अहाँके कमेंट हम बहुत पढ़ैत रहै छी और हमर सब चैनल पर में जते छोट जे चैनल हेतै चूनालाल ब्लॉगिंग और जे मतलब कोनो भी चैनल होय, यानी अपने हर चैनलसँ बनल छी। वाह विश्वनाथ जी, बहुत बहुत धन्यवाद अपने के। कॉफी जी, कॉफी जी मिस यू। ओ अहाँके मिस यू कहि रहल छथिन, अहाँ कथी इम्हरसँ कहबै? हम सुरेंद्र दरभंगा से नमस्कार दीपक भैया, अब हमारा कमेंट पढ़िए और एक और वीडियो बनाने के लिए आपको। हाँ जी जरूर, अपने कमेंट कऽ कऽ बताउ और कोनो वीडियो के नीचे भी कमेंट कऽ सकै छी जे कई तरहक वीडियो बनेबाक छै, जरूर हेतै। चूनालाल के पत्नी के देखाओ विजय कुमार जी, यौ सरकार देखियौ केकरो जे छै, केकरो जे छै से जरल पर में अपने सब नमक नहि छिड़कियौ, छिड़कू। देखियौ अगर हिनकर विवाह भऽ गेल रहितै तऽ अखन तक तऽ पत्नी के साथ में हिनकर कए गो ब्लॉगिंग वीडियो बना देने रहितियै। लेकिन बहुत ही अथी के बात है कि अहाँ सबके लोग के रहैत और हिनकर विवाह नहीं भेलन हन, अभी तक नहीं भेल। अखन तक कुमारे छी हम। अच्छा अहाँ सब ई कहियो कि कहिया तक ई काजर के मूछ लगबैत रहथिन आ कहिया तक ई अंगूठा पर में धब्बा लगबैत रहथिन? एनाहिते जतऽ ई जाइ छथिन से एहि पर से लगा कऽ धराक से स्टम्प पेपर पर मेना के दऽ दै छथिन, कहै छथिन अभी अंगूठा छाप छी हम, यानी पूरा साफ छी। अखन तक किछु नहि हमरा सबके पास जे छै से अखन ये हिनकर विवाह नहीं भेलन हन। और विवाह के लेल तऽ कतेक बेर कहलहुँ, हाँ, लेकिन एको बेर नजर नहि फेरलहुँ। नजर अहाँ सब नहि फेरलियै। सावन भादो सब बीतल जाइ छै सरकार, देखियौ ने इहो लगन बीत जेतै की यौ। हर वीडियो में अच्छा तकरीबन हमर सब लाइव वीडियो में देखने एते तऽ हम केकरो लेल रिक्वेस्ट नहि केलहुँ जतेक चूना लाल के लेल करै छी। फोफी के हस्बैंड के देखाओ, बुझियौ अभी विजय जी की अहाँ सबके हस्बैंड आ कनिया के देखबै यौ। हस्बैंड मतलब हंसै पर में बैंड लगेने छै और अहाँ सब हंसा रहल छियै। हस्बैंड मतलब हस बैंड कहलकन हन जे हंसै पर अहाँ बैंड करू, हंस मत पगली प्यार हो जाएगा। और अहाँ सब कहै छी हस्बैंड के देखाओ। हे कनि चूना लाल के देखियौ यौ, हे कनि कनि ठाढ़ भऽ के देखा दियौ। हे हर वीडियो में हिनका हे आगू पीछू घुमि के देखैयौ, कुर्सी पर से गिरो ने जाइयो, इम्हर घुमि के देखाइयो। पेट और पाँजर दुनू ठीक छै, छाती ठीक छै, बाती ठीक छै, मुँह कान सब ठीक छै, मोछ खाली नकली छै। देखियौ ई ताबा के पेन छै, नहीं नहीं एकरा पोछि लेतै तऽ बच्चा बनि जेतै, एकरा लगा लेतै तऽ जुआन बनि जेतै, आ एहि पर में उज्जर पेंट कऽ देतै तऽ बूढ़ बनि जेतै। ई तीनू रोल में फिट छै। ई सलाई रिंच छथिन। नहीं नहीं कहऽ पड़तै, नहीं तऽ बियाह नहीं होय देत ई सब। माय के बियाह केना नहीं हैत? अहाँ कोनो बच्चा छियै जे बियाह नहीं हैत? कते बच्चे है अखन। दीवान से Chuna Lal love you, I love you too too. अरे बाप रे बाप कते इंग्लिश फास्ट बजलियै यौ। हैं फोफी ब्यूटीफुल लगती है विजय जी यौ, नजर लगा देबै यौ सरकार, एना नहि करियौ। सब तऽ भागि गेलै, एके गो छै ओकरो कम से कम कॉमेडी तऽ बनबऽ दियौ। पता लगलै भागि गेलै तऽ काल्हिसँ ढोरबा चूना लाल अकेले लड़की बनतै, अकेले हीरो बनतै। एना नहि करियौ। सीमा कुमारी आपका सब वीडियो बहुत अच्छा रहता है। सीमा जी सबसँ पहिले प्रणाम नमस्कार। हम सब गोटे करै छी अहाँ एनाहिते चैनलसँ बनल रहू और हमर सबके वीडियो के लाइक करू और शेयर कऽ कऽ कनि आगाँ बढ़ायल करू ताकि मिथिला मैथिलियों के चीज़ सब आगाँ बढ़े। फोफी जी बहुत सुंदर वीडियो रोल शूट करता है। फोफी जी के बड फैन भऽ गेलै यौ। सही बात नहीं बुझियो यौ, फोफी जी का बहुत सुंदर वीडियो रोल शूट कर रहा है। तीन तीन बेर किया हम पढ़ै छियै यौ? कथी ला फैन भेलै से बिहार से दरभंगा से कथी ला फैन भेलै से? गुलाबी तो हरी ओहो काल गुड़िया, बाप रे हे गुलाबी तो हरी गाल गुड़िया, करबा दे तो बबाल गुलाबी तो हरी गाल गुड़िया, करबा दे तो बबाल। वाह। गोविंद माजी लिखे कहाँ लिखलखिन की लिखल है कार्टून से के छथिन कथी लिखलियै यौ? विश्वनाथ पासवान दीपक जी आपका वीडियो हर एक जितना आता है वह सबसे पहले देखते हैं और like share subscribe, like share subscribe करता हूँ। बहुत अच्छा लगता है आपके वीडियो देखने में। बहुत बहुत धन्यवाद, बहुत धन्यवाद। एनाहिते बस देखैत रहू और लाइक शेयर सब्सक्राइब अहूँ करू और सब गोटे के कहियो जे करथिन। भैया जी मेरे तरफ से पूरे टीम को दिल से धन्यवाद। कॉपी जी जी अहूँ के प्रणाम नमस्कार। हमेशा अहाँ बनल रहै छी, कहियो अहाँ के बिजली कटि जाइए, कहियो चार्जर उड़ि जाइए, अहाँ तो धन्य छी सरकार। कहाँ छलहुँ अहाँ? गोविंद माजी ढोरबा जी कहाँ गेलै यौ? ढोरबा जी गेलखिन कनिया से मिलै लए अपन गाँव, फेर काल्हि एता, फेर अपने सबके live A M film production पर एबै तऽ अपने सबसँ हेतै बात। बादल कुमार जी भैया सहरसा से, ओ सहरसा से अपने छलियै। विजय कुमार जी चूना लाल का एज कितना है? बाप रे सब बात भऽ गेलै, आब एज पर एलै। बुझि पड़ैया कि आब अहाँके देखा रहल यऽ कतौ। सरकार केहनो खोजि दियौ, फाटल पुरान सब चलतै। लेकिन शादी भऽ जाउ खाली। शादी खाली शादी करवा दियौ तो उ धिया पुता वाली सब नहीं खोजब। नहीं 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 नहीं, यानी बियाहल कनिया नहीं हेबाक चाही। नहीं मतलब सौंस हेबाक चाही। सौंस हेबाक चाही। ओ भांगल एहि दुआरे कि दोसरा के जन्मायल धिया पुता के क्या हम अपन बाप के नाम दिए यो? अयो अपन नाम किस्मत क्या वाला के मिले है अहाँ नहि जन्मायल बुझै बेटा। छियै, जन्मायल बेटा और बान्हल घर केकरो केकरो मिलै छै, बुझलहुँ? से बात छै। हँ। हाँ। तब देख लेबै, देख लेबै। ढोरबा जी के साली के शादी छै की भैया जी? नहि, हुनका साइर के बियाह भऽ गेल छै, धियो पुता छै दूगो। ओ अपन परिवार से गेलै हन मिलै लए, फिर एता। साइर जे कुमारि रहतै तऽ हम कुमारि रहितियै। बुझियौ, यानी अहाँ कऽ लेतियै हुनका। ए बुझियौ, देखै वला वीडियो तऽ ओतहिसँ अहाँके जा खबर भऽ जायत। सोना लाल जी आपको तो फ्री कथी लिखने छलियै यौ? अमूल मुखिया, चुना लाल जी आपको तो फ्री में एक पर एक मिल रहा है, ले लीजिए। मतलब की अहाँके कहैके मतलब यौ, देख लियौ कतौ निगाहे कतौ निशाना हम मारि रहल छी। जे देखै छै ओ होइ नहि छै, आ जे होइ छै से ओ देखाइ नहि छै। देखाइ नहि छै। ताहि दुआरे ओ सब अहाँ सब नहि सोचब, बस ओ टीवीए तक सीमित छै। हाँ। टीवी के बाद स्विच ऑफ भऽ जाइ छै। देखै नहि छी अहाँ सब, खुशबू कखनो मम्मियो कुमारी। बनि जाइ छै, कखनो बहिनो बनि जाइ छै, आ बुझि लियौ खुशबू जी, हम कखनो बेगूसराय कनियो सँ बनि जाइ छै, जी। कखनो प्रणाम, भौजाइयो बनि नमस्कार जाइ छै। जी। सब गोटे एनाहिते जुड़ू और सब गोटे एनाहिते अपन मिथिला मैथिली के जे वीडियो हम सब बनबै छी, जेना मेहनत कऽ कऽ चाहै छी आगाँ बढ़ै, तेनाहिते आगाँ बढ़ाउ। आपका सभी कलाकार गुड है जी, ई तऽ बात छै, गुड छथिन ई, GOOD छथिन ई सब। चलू एनाहिते प्यार आशीर्वाद दियौ अहाँ सब। फोफी जी अहाँके शादी भऽ गेल यऽ? सब गोटे अहाँ पर लागल छथि, बुझैया? बुझलियै? किया शादी करे के विचार से? आँय यौ, भरि मुँह में देखै छियै बीचे मांग पर में कपार फूटल छै, इएह टा के सिनूर के ठोप छै, तैयो अहाँ गला में सबके मंगलसूत्र छै सामने। नहि तऽ हिनका सबके भरोसा नहि होइ छै, बुझै छथिन फिल्मी छै, डुप्लीकेट तऽ कहीं नहि छै। हिनको विवाह नहि भेल छनि असलियत में। आब जब एते पुछलहुँ तऽ आब खोलि कऽ कहिए देबाक चाही, प्रपोज कऽ सकै छी। ललित जी लुधियानासँ, अच्छा बुझि लियौ, यानी दिल्ली पंजाब लुधियाना जतऽ भी अपन मिथिलांचल के लोक छै सब जगहसँ देख रहल छथि। बहुत खुशीके बात अइ, बहुत सुन्दर बात। एनाहिते अपने सब जे छै से चैनलसँ जुड़ल रहियौ। हमर सबके channel AM film production, Maithili drama company, Jio Mithila comedy, Mithila comedy centre, एहिके बाद ढोरबा ब्लॉगिंग, ढोरबा एक्सप्रेस, और नया पर जे चैनल खोललहुँ हन चूना लाल ब्लॉग, तऽ एहि सब चैनल पर में हम सब नीक नीक वीडियो रोज बना कऽ दै छी। सब पर अलग अलग तरह के वीडियो रहैया। तऽ धराक से दूगो तकिया लगा कऽ हाइट बढ़ा लेलकै हन, तखन से बुझाइ छलै जे ई बुझलकै छोट छी हम, हमर मुँह कनिका टा के अबैया, झट से दूगो तकिया दऽ कऽ पट से कुर्सी पर उठि गेलै हन। देख लियौ यौ सरकार, अहाँ सब जा देखाबऽ दियौ यौ, रुकू। आब जब एते बात भए गेलै हन तऽ आगू देखियौ यौ, देखलियै अहाँ सब ने? तकिया लगा कऽ दू दू गो तकिया लगा कऽ देख लेलियै अहाँ सब ने? सर चुप्पे से देख लियौ चलाक आदमी केहन छै। चुपे चापे करै छलै कि कोइ देखे नहि। जखने देखलक कतौ गौर पकड़ायल कि पट सँ जे छै मौका मारि दै छथिन। अपन कुर्सी छेक लेलहुँ। अभिषेक दीवाना ऑफिशियल, सुपर फोफी जी, वाह सुपर तऽ छथुन, सामने छथुन। भैया जी जी कहाँ छियै? अखन जे भी कलाकार हमरा सबके पास छथि अखन उपस्थित उएह छथि, और हुनका सबसँ बात करबै छी। और बहुत कलाकार छथि जे घर गेल छथि, कुछ अन्य जगह काम कऽ रहल छथि, और जखन जे खाली रहै छथिन हुनका बजबै छी। और अपने सबके तऽ देखै छियै समय समय पर लाइव आबि कऽ कोनो भी नया कलाकार एलै सबसँ परिचय करबैत रहै छी। हम राजस्थानसँ देख रहल छी विजय जी, काश कि हमहूँ फोफी फोफी। अच्छा, हम राजस्थानसँ देख, हम राजस्थानसँ देख रहे हैं, काश कि हमको फोफी अच्छा लगता है, खास करके हमको फोफी अच्छा लगता है। चुनालाल जी मुँह घुमा लियौ, आ कोनो नीक मैसेज थोड़े छै जे अहाँ एते देख रहल छियै, ई फोफिएके लेल मैसेज छलै। नहि कानू, नहि कानू, मोन किया उदास करै छी? अहूँ लए लिखेतै ने। आब जते आबि रहलै सब फोफिएके आबि रहल, हम अहाँ की कऽ सकै छी? लिखनाहारके रोकि सकै छी? जतऽ भुकभुकिया लाइट रहतै ओतऽ अन्हारमे के देखतै? के ई कारी कोरखा वाला मोच के देखतै? भक महाराज, एकरा मेटाउ, गड़बड़ा रहल यऽ। सीमा जी आपके वीडियो को हमेशा बेसब्री से इंतज़ार रहता है, मेरे पूरे परिवार के लोग देखते हैं, क्योंकि हम लोग साथ में आपका वीडियो पूरे परिवार के साथ में। सीमा जी बहुत बहुत धन्यवाद। एनाहिते जे छै से और बहुत खुशी भेल कि सब परिवार देखै छै और हमेशा हमसब कोशिश करब कि कहनो मतलब एहन चीज नहीं रहे एहि पर में। आप हमसब और लिमिट कऽ देब और बहुत मतलब तौर तरीकासँ बनायब जाहिसँ कि कोनो भी परिवार के लोग के सामने देखऽ में कनिको कोनो दिक्कत नहीं होय और बढ़िया वीडियो रहे, पूरा कोशिश रहते। की लिखने छलथि हन, कोयल रोती है सावन बीत जाने के बाद, दुल्हन रोती है पिया परदेश जाने के बाद। बाप रे बाप, किया कनबै छियै राति कऽ सबके। कोयल रोती है सावन बीत जाने के बाद और दुल्हन रोती है पिया के परदेश जाने के बाद। सही कहलियै यौ। परदेसी सब जिनकर मतलब घरवाला सब बाहर रहैत हेथिन तऽ मतलब परिवार सब कते दुखी रहैत हेथिन। नहि, नमको रोटी खा कऽ जे परिवार के साथ में आनंद यऽ ओ अकेला में नहीं छै। वाकई हमहूँ ई बात समझ सकै छी। अभिषेक दीवाना जी, मैं न्यू दिल्ली से देख रहा हूँ लेकिन बिहार का हूँ। वाह, दिल्ली बम्बई असम पंजाब कतौ रहो यौ सरकार, मिथिला मैथिली के झंडा हर जगह लहराबैत रहू। कते खुशी लगै छै, कोई गोटे लिखै छथिन दिल्ली से, कोई लुधियाना से, कोई कतऽ। अपन मिथिला मैथिली के लोक यानी जतौ भी छथि अपन भाषा के अपन संस्कृति के जे छै से एकदम पकड़ि कऽ रखने छै और नीक छै। अच्छा आइयो अहाँ सब दिल्ली बम्बई आर मतलब बाहर जा जा कऽ और लिखै छियै कि हम मतलब देख रहल छी वीडियो यू, लेकिन आइ काल्हि के जेनरेशन के जे अपन गाम घर के आदमी छै ओ मेरे को तेरे को फेरे को बतियाइत रहै छै। बुझलियै कि हिंदी मतलब भाषा इंग्लिश सब किछु हेबाक चाही लोकके, लेकिन कमसँ कम गाम घरमे और की मतलब अपन भाषा नीक नहि छै जे बजऽमे की लोक बुझतै जे हम पढ़ल लिखल नहि छियै मैथिली बजबै तऽ नहि। हमरा ई सवाल मतलब समझ नहि आयल कि हम मतलब अहाँसँ अगर एना बात करै छी तऽ की हम पढ़ल लिखल नहि छियै। आ मेरे को तेरे को आ इसको गाँव घरमे देखलहुँ बहुत गोटेके जे मतलब अपन भाषा बजैमे बहुत शर्मिंदगी महसूस करै छै, से किया यौ? ई बात पर हमरा समझ नहि आयल। ई तऽ वएह बात भऽ जेतै, वाटर वाटर करैत रहि जेतै आ समझ एतै नहि, एक दिन ओकर प्राण निकलि जेतै ललमे चलि जेतै। ताहि दुआरे अपन मिथिला मैथिली भाषा जतेक हुए बाजू, कियाकि हमरा नहि बुझि पड़ैया कि अपन मैथिल सनके अपन मिथिला भाषा सनके कोई स्वीट भाषा छै। कतेक सुन्दर लगै छै बजऽमे, अपनो बुझाइ छै स्वाद नीक। एक बेर दिल्ली जाइ छलियै, अलीगढ़ वाला स्टेशन जे एलै, दू चारि गो छोड़ा जे ट्रेनमे चढ़ि गेलै, बाप रे केना बात करै, ओ नीको बात जे बुझाइ तऽ बुझाइ छै कि लड़ाइ हेतै। ओए ओए ओर जाइ थे ओए, मतलब ओए रे टे पेटे केना बजै छै, ई तऽ रेरिया भाषा छै यौ। आ हम अहाँ कते सुन्दर बजै छियै। सही बात। मतलब अपन भाषा बजै में कखनो शर्मिंदगी नहीं हेबाक चाही। कोनो भी देश कतौ भी जाओ एकदम धऽ कऽ मिथिला मैथिली के झंडा लहरेने रहू। चूनालाल दीपक भैया, ऑल कलाकार मिस you. कोयल रोती है सावन भी जाने के बाद, दुल्हन रोती है पति के प्रदेश जाने के बाद। फोफी जी मिस you. किया सुतै लए जाइ छी से जाइसँ पहिले अहाँ मिस यू लिख देलहुँ हन। मुकेश पासवान जी, आप सर आप लोग कैसे हैं? मुकेश जी बहुत बहुत धन्यवाद, चैनल से जुड़लो हन। हम सब गोटे बढ़िया छी। मनसुखा जी कनि एगो गीत दियौ दू लाइन अहाँके। देखियौ सब आदमी तऽ गाबि सकै छी, जब आवाज आदमी के लागि जाइ छै आ तखन जे ओ गायत तऽ ओकर एगो अलग स्वाद होइ छै। इंस्ट्रूमेंट में तऽ सब छै, लेकिन पुपुही जे बजै छै, पिपी मेला टेला में बच्चा सब गेला पिपी फूकि देलक तऽ ओकर एगो अलग आयल। तऽ हिनकर अखन आवाज बजल छनि आ ई जे गेता तऽ ओहिमे केहन टोन लगतै से देखियौ कते मजा एतै सुनैमे। चूड़ा दही चिन्नी अचार यौ हमरा बड़ नीक लागैया, चूड़ा दही चिन्नी अचार यौ हमरा बड़ नीक लागैया। तऽ ई गाना अहाँ नीक गेलहुँ हन, एहिमे बुझाइ छै कि दही खा कऽ अहाँके गला फँसि गेल तें चूड़ा दही चिन्नी अचार। आ गाना के साथ में ओ ऑटो ट्यून जे सिंगर सब जे गबैत नहि रहै छै तऽ ओ जे लागल तऽ ओ गला में म्यूजिक साथ दऽ रहल छै बहुते। एहिमे सरकार फाटल दूध के चाय पिला देलक हमर कनिया। फाटलो दूध समय पर में काज आबि जाइ छै, कियाकि पनीर फाटले दूध के बनै छै। घबराउ नहि, अहाँ ठीक गेलहुँ हन। बहुत गोटे लिखै छथिन फोफी जी गाना सुनाउ। फोफी जी पहिले एगो अहाँ सुना दियौ, ओहिके बाद जाकऽ एहिमे आबैया चूनालाल जी के बारे में कि ओहो गाना गेता। तऽ कनि दू लाइन पहिले अहाँ सुना दियौ, कोनो बहुत देरसँ फरमाइश आबि रहल यऽ। कियाकि मतलब देखियौ सब गोटेके किछु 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 बजबाक चाही, आ सब हमही अकेला बजियै नीक नहि लगै छै। अहूँ सब बजियौ, दर्शक गोटेसँ बात करियौ। कतेक गोटे लिखै छथिन फोफी जी love you love you love you, आओर अहाँ किछु बजबे नहि करै छियै। अकेले हम बड़बड़ा रहल छी। कियो दर्शक बंधु, अगर सबके मतलब लव you के जवाब देबै तऽ एक दूसरे के मन में दुख होते ना कि सबके दुख किया हेतै? Love you, all love you, मतलब और की सबके एक चाही? बार में ऑल लव you जा हेबाक चाही ने। तऽ हुनका कहियो, हुनका कहियो ने। आ सब बेर कह दियौ सबके love you, all के ऑफ जवाब। You. हाँ, कनि जे छै से अहाँ 2 लाइन कोनो गाना गबियौ। बहुत देर से लिखै छथिन सब गोटे। जल्दी दियौ। हम दी गाना। हाँ दियौ चुनालाल जी, दियौ। चुनालाल जी, तब तक अहाँ गबियौ, जब तक ओ याद करै छथिन तब तक सुइतो रहथिन। बहुत आदमी लिख लेलखिन गुड नाइट, ताहि दुआरे जल्दी अहाँ याद कऽ कऽ दियौ। चुनालाल जी गबियौ, तब तक तऽ दियौ तऽ एगो केहन में दिए? दियौ ने, चटकार गाना दियौ ने, चटकार गाना एगो दियौ। अहाँके तऽ कते नीक भगवान वाला सब, भगवान वाला तऽ हेबे करतै। आब रातिमे सुतै घड़ीमे दियौ ने चटपटा, जे लोक हँसैत में। भगवान तऽ भोरमे होइ छै, रातिमे सुतलो भगवानो भक्ति ठीक छै, लेकिन एगो अखन चटपटा दियौ। अच्छा हाँ, कनि बढ़िया दियौ गीत। आहा हा, बहुत सुंदर। अखन बड़ सुंदर गीत बनेने छलियै यौ। विशाल जी, दीपक दीवाना जी, आपके सभी चैनल को के वीडियो डेली देखते हैं, मेरा डेली का रूटीन हो गया है। देहाती विलेज, देहाती विलेज अच्छा लगता है। जय हिंद, जय बिहार। वाह, बहुत सुंदर। एनाहिते अपने सब जे छै से देखबै और आगा बढ़ेबै तब तो। एगो गीत जे गेने छलियै एगो वीडियो में, हाँ ओ वाला सुना दै छियै ना। हाँ। अरे एक बगल छै हमर गाँव, हाँ। आ दोसर बगल ससुराल। वाह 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 वाह। बुझै छियै? एहि दुआरे कहै छी कि पोखरि के एहि कात हमर गाँव छलै, आ पोखरि के ठीक सामने ससुरारि छलै। देखियौ भाग कते हमर तेज छै। यानी एहि बगल अहाँ के गाम छलै, हाँ। बीच में पोखरि छै, हाँ। और एहि साइड अहाँ के ससुरारि है। हाँ, देखियौ भाग के हमर तेज कते। हाँ। अरे एक बगल हमर गाँव छै कन, हाँ। आ एक बगल ससुरारि। वाह वाह। आ बहू हमर नैहर में बसे, आहा। बहू हमर नैहर में बसे, हाँ। जेबै तऽ बाबू पढ़तै गारि, अब की करियै। अरे वाह, यानी एहि बगल अहाँ के गाम, बीच में पोखरि और एहि बगल ससुरारि, हाँ। आ बीच में अहाँ बकरी चरा रहल छी। बीच में बकरी चरा और अहाँ के मोन यऽ जे इम्हर जाकऽ मतलब कनिया नैहर में बसल यऽ और ओकरा जाकऽ मिलू गो। हाँ। तऽ आब अहाँ उएह सोचि रहल छी कि अगर हम कनिया से मिले लए जेबै या बकरी छोड़ि कऽ तऽ बाबू पढ़तै गारि। हाँ। वाह। तऽ और सुना दू? सुना दियौ। अरे एक बगल हमर गाँव छै कन, दोसर बगल ससुरारि। वाह। आ मौगी हमर नैहर में बसे, आहा। मौगी हमर नैहर में बसे, वाह। जेबै तऽ बाबू पढ़तै गारि, अब की करियै यौ, अब की करियै यौ। वाह। दिलबा करे बेचैन, अब की करियै यौ। पता यऽ की दिलबा करबै? पता यऽ की होइया करबै? बेचैन, अब की करियै। नहि करू, नहि नहि करू। कानू, उएह नहि ने कहै छी, बकरी के ओतऽ खुटेस देबै ओहि बीच में, जतऽ आड़ि पर में अहाँ बैसल छियै, जिम्हर इम्हर गाम अइ, इम्हर अहाँके हाँ। ससुरारि अइ, बीच में पोखरि कात में बकरी के खुटेस देबै, मतलब ओतै ओकरा बान्हि देबै चरै के लेल, आ धराक जाकऽ अहाँ कनिया से मिल लेबै। किया? बकरी के छोड़ि नहि सकै छी हम यौ। ओ तऽ बकरी के लए के ससुरारि जेबै। एहि दुआरे की हाँ। ओहि बकरी में हमरा बाप के हैकन प्राण बसल। ओ हो हो हो, तब तऽ और उत्तम बात। अहाँ जेबै तऽ अहाँ भात दालि खेब आ बकरी अहाँके बगल में बैस कऽ तरुआ पापड़ ताहि खेता। दुआरे तऽ कहै छी ससुरारि हम बकरी लऽ के गेल छलियै। ओ बुझलियै? अच्छा, लाइट चलि आ गेल बुझाइए। ससुरारि जब गेल छलियै बकरी लऽ के, हाँ। तब की सब भेलै से पता है अहाँके? की भेलै? अरे सासुर में हमरा बड़ मानदान होइया, से वाला गीत सुना दू। सुना दियौ। हमरा सासुर में बड़ा मानदान होइया, हमरा सासुर में बड़ा मानदान होइया। अरे मिनटे मिनटे सेकंड सेकंड पर जलपान होइया, हमरा सासुर में बड़ा मानदान होइया। अरे मिनटे मिनटे सेकंड सेकंड पर जलपान होइया, हमरा सासुर में बड़ा मानदान होइया। और की भेलै से पता है? की भेलै? ससुरारि बड़ सुंदर पहुँचलू। ठीक। बहुत से पहले पहले मुलाकात भेल। ठीक ठीक। बहू के मिललू आ बहू से मिलला के बाद बहू के कहलू बकरी बांधि दे ले। ठीक ठीक। बहू बकरी तऽ बड़ सुंदर बांधि देलक। ओहि टाइम में भूखो लागल छल बड़ जोर। भूख लागल छल, कहलू अपना बहू के ये भात है तो दिया। देखियो कनी यानी भात ले अहाँ गेलियै सासुर। अरे नहीं पूछबै अहाँ सब। बहू से मिलने भात लग गेल छलै ससुराल। अरे भात एहि दुआरे मंगलियै हन, अपना गाँव में रहै छलू तऽ रोटी खाली खाइ छलू। आ कते दिन से मौगी हमर नैहरा में बसै छलै, जहिया से बसे लगलै नैहरा तहिया से हम भाते रोटिए रोटिए खाली खाइ छलू, भात कहियो नहि खेलू। ताहि दुआरे ससुराल गेलू भातो खा लेलू। अब भात खेला के बाद की सब भेलै पता है? की भेलै? एने हमर बकरी छियातरी की केलकै, दोसरा संगे उड़ि गेलै। ब्लॉक कऽ दिया बात के। यानी कि सासुर अहाँ गेलहुँ आ उमर बकरी अहाँ के दोसर साथे चलि गेलै। हाँ बुझाय दोसर घर वाला चुनि लेलखुन। हाँ चलू आही सन के बकरियो छलै हन। की कहै छी? नंदू गुप्ता जी फोफी जी गाना सुने कतेक मैसेज आबि गेलै फोफी जी के बार, सब जे छै से एकदम कतेक लोक वेट कऽ रहल छै। तऽ अहाँके सर आप भी सभी कलाकारों को सावन के अंतिम सोमवारी के ढेर सारा शुभकामना। Good night to all you. Mukesh ji, Mukesh ji बहुत बहुत धन्यवाद। गुड नाइट अपनों के भी शुभरात्रि। और बहुत बढ़िया लागल जे अपने चैनल से जुड़ल रहलहुँ और गुड नाइट यानी लास्ट तक जुड़ल रहलहुँ। चुना लाल जी गजब का एक्टर हैं। अजय जी बहुत बहुत धन्यवाद। फोफी जी गाना सुनाओ। अभिषेक जी की कहै छी, हम तऽ रिक्वेस्टे कऽ सकै छियै। कॉपी म्यूजिक नींद आबै नहीं आँखिया में कोई याद, नींद आबै नहीं आँखिया में कोई याद आबै नहीं रतिया में। फोफी जी मिस यू। बुझि लिअ कते जी मुफी। सुपर डुपर सुपर डुपर है आप लोग का वीडियो। बहुत बहुत धन्यवाद फोफी जी गाना कतेक देख लियौ मैसेज, कतेक लोक सब अहाँके कऽ रहल छै। ढोरबा जी कहाँ छथिन जी? ढोरबा जी अखन अपन गाम गेला हन और एता, और जँ एता तऽ फेर हम सब ए एम फिल्म प्रोडक्शन पर लाइव आयब और फिर जरूर हेतै। हम पागल हो जाएंगे नहीं तो फोफी जी को कहिए गाना सुनाने के लिए। बाप रे बाप, एहन काम नहीं कखनो, एहन काम नहीं करो। नहीं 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 नहीं, आई गाना सुनेबे करता है, फंस चुकल छै, की करिए। एक बार गा दीजिए ना फोफी जी। गोविंद जी, अभिषेक जी फोफी जी गाना सुनाए। देखियो कतेक गोटे लाइन में छथिन। अच्छा अहाँ सब घबराउ नहीं, देर से ही सही लेकिन किछु ने किछु हेतै, जरूर हेतै। ऋतुराज जी लव you. फोफी जी कैसे हैं आप लोग? नीतू झा, नीतू जी बहुत बहुत धन्यवाद। अपने सब वीडियो देखै छी और अहाँके कमेंट अबैत रहैए, हमसब पढ़ै छी। बहुत सुन्दर लगैए जे अहाँ एतेक हमरा सबके मतलब सराहना करै छी और वीडियोके अपने देखै छी, लाइक शेयर करै छी। बहुत बहुत धन्यवाद। चैनलसँ बनल छी। हाँ पता यऽ अपने लिखने छलहुँ हन कि डॉली झाके नामसँ एहिसँ पहिले नाम अबै छलै, आब नीतू झाके नामसँ अबैए। चलू नाम कोनो होइ, लेकिन सबसँ खुशीके बात तऽ ई छै कि अपने जे भी छी अपने मिथिला मैथिलीसँ कतेक प्रेम करै छी जे अहाँ कलाकार सबके सराहना दै छी, इएह बहुत खुशीके बात यऽ। फोफी जी जल्दी गाओ गाना नहीं तो मैं पागल हो जाऊंगा। मत ऑफिस होइए एकदम पागल। रोमांटिक गाना सुनाओ ना मैथिली में। ऑफिस जल्दी गाना गाओ ना। दीपक जी आप भी एक गाना सुना दीजिए। नंदू जी की कहै छै पहिले जे फोफी जी जल्दी गाना गाए, फोफी जी जल्दी गाना। क्रिएशन मैथिली फिल्म बने, हमरो नाम लऽ लू ने शिवम। गबियो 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 कनि फोफी जी, कते गोटे जे छै से हाँ गइयो कनि। हम गाना गइयै? कतेक गोटे कतेक देर से कतेक लोक गुड पागल भेल छथिन आ कतेक लोक गुड नाइट कऽ देला अहाँके। अच्छा आइयो हम जे गाना गाबै से गलती है। गाबू ने, गाबियो। मिथिला को आगे बढ़ाने भैया गुड नाइट। देखियो सब गुड नाइट कह के जा रहल छथिन। अहाँ सोचै छी जल्दी। एक तो चाहे राजेश जी भी कोई कुछ बोलने के लिए, राजेश जी को भी बोलने के। राजेश जी अहाँ किछु नहि बजै छियै, अपने के कहै छथिन जे राजेशो जी के कहियो नहि बजै लए। अहीं एगो किछु सुना दियौ अपने भी। लाइन कटि गेलै की करबै, बिहार छै ने, लाइन तऽ आबै जाइत रहै, लाइन तऽ अबै छै और जाइ आयल छै। छियै ने, सुना दियौ। अमोल जी फोफी जी आप रोमांटिक गाना सुनाइए मैथिली में। मैथिली में लिखे छथिन, सुनाओ। सुपन जी गुड नाइट, आप सभी कलाकार को, डायरेक्टर जी को नमस्कार। नमस्कार नमस्कार अपने सब गोटे के। और हमहूँ सब अब अंतिम क्षण में छी और बस विदा लेब, रात काफ़ी भऽ चुकल ये और सब खाना पीना खाए ले हमहूँ सब जेबै। और आपका वीडियो देखते रहते हैं लाइव में भी, लाइव में से भी जा रहे हैं, आपके लाइव में से भी देख रहे हैं। अभिषेक दीवान जी, एनाहिते लाइव रहे चाहे हमर सबके जे वीडियो रहे, सब वीडियो के अपने देखू, आगे बढ़ाओ। और एहिसँ बड़का की बात भऽ सकैए। सुमन जी बहुत बहुत शुक्रिया, सोनू जी बहुत बहुत धन्यवाद, जतेक गोटे छलहुँ जुड़ल। अनुपम ब्लॉग लास्ट टाइम में चुनालाल जी कुछ बोले, लास्ट टाइम में सब आदमी अब जे छै गुड नाइट कर। चुनालाल जी हाँ जी जी अपने किछु कहि दियौ। तऽ एनाहिते हमरा सबके वीडियो देखैत रहब, एनाहिते प्यार दुलार आशीर्वाद बनेने रहब ताकि हमसब आगे बढ़िए। आ हमर सबके वीडियो के एको के मिस नहीं करब, सब वीडियो के देखे हुए कमेंट, कोनो टूटी फूटी होय वीडियो में तो कमेंट जरूर करल कर। हम आपका जाते जाते वो गाना सुना दिए सर और लाइक भी करते हैं। हे गे दिल के दर्द दिया दवाई तू तो दे गेलही। हाँ हाँ वाह। हे गे दिल के दर्द दिया दवाई तू तो द देलही। हे गे जियै ने मरे रानी ई तू का कैली। जिया हो चुनालाल। हे गे जियै ने मरे रानी तू ता की केलही। मेरे कहने का मतलब है कि लाइव में से जा रहा हूँ, आपके वीडियो देख रहे हैं अभिषेक जी। अभिषेक जी जाओ उधार रहल, आप फोफी जी जैसे सुनेता दोसर दिन गीत। और एगो गाना सर हम सुने अभिषेक जी। ठीक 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 सुना। अच्छा तरफ से ओकरा तरफ से यहाँ गाबि रहल छथि। हमरा तरफ से पुरबा बहैया ओ हो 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 मछरो कटैया, हाय हाय एना में कटबे करत। पुरबा बहैया बहैया मछरो कटैया, अरतियो के नींद नहीं अबैया यो अबे शेख जी आ मन परै छी। पुरबा बहैया हाय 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 मच्छर कटैया, रातियो क नींद ने अबैया, कनिया मोन परैया, कनिया मोन परैया। पुरबा बहैया मच्छर कटैया, रातियो क नींद ने अबैया, कनिया मोन परैया। लेकिन कनिया किया मोन पड़ते, एतऽ तऽ साक्षात बैसल छथु। नहीं यौ नहीं, डेंगू मच्छर काटि लेत। बाप रे बड़ सर्दी भऽ गेल यौ। फोफी जी ने गाना नहीं गाए इसलिए हम लोग लाइव से जा रहे। सॉरी, आप जे जखन एता से गेता और छथि कोनो मतलब अखन नहीं ध्यान पर आबि रहल छन और फिर गेता अपने सबके जरूर सुनेता। भैया जी लाइव देखने के लिए हम आपके मोबाइल में रिचार्ज करेलहुँ हन। वाह धन्यवाद सर, बहुत बहुत धन्यवाद जे अपने रिचार्ज करेलहुँ हन। कॉपी म्यूजिक कॉपी जी नहीं गाना आँख में गजरा लगा क, केस में गजरा लगा क, आँख में गजरा लगा क, केस में गजरा लगा क, कहाँ जाइ छी बिजली गिरा क, ये छोरा सबके दीवाना बना क, आँख में गजरा लगा क, केस में गजरा लगा क, कहाँ जाइ छी बिजली गिरा क, छोरा सबके दीवाना बना क। कहाँ कोई दीवाना है? हमरो चैनल के नाम पर आपके लगाए हैं भाई जी, वो चैनल के नेम पर कथी लिखलिए हन? बा दीपक गर्दा उड़ा देलहुँ। दीपक जी गर्दा उड़ा, कहाँ गर्दा उड़ेलिए यो? बस छोट सा भेलै। और एक जाइत जाइत बस एक छोट सा गीत और सुना देब। सुना दिया। और मैसेंजर पर मैसेज करबौ, आय हाय, और मैसेंजर पर मैसेज करबौ आ करबो वीडियो कॉल गे तू ऑनलाइन रही है। तनी बजबे वाला लाओ तो कोनो चीज। और मैसेंजर पर मैसेज करबो करबो वीडियो कॉल गे तू ऑनलाइन रही है, गे तू ऑनलाइन रही है। ई नहीं कुर्सी पर में भ जेतै। और मैसेंजर पर मैसेज करबो, मैसेंजर पर मैसेज करबो करबो वीडियो कॉल गे तू ऑनलाइन रही है, गे तू ऑनलाइन रही है। आ इम्हर से लिखबो केहन छबूची, इम्हर से लिखबो केहन छबूची, उम्हर से लिखी है फाइन गे तू ऑनलाइन रही है, गे तू ऑनलाइन रही है। हाँ मैसेंजर पर मैसेज करबो, मैसेंजर पर मैसेज करबो करबो वीडियो कॉल गे तू ऑनलाइन रही है, तू ऑनलाइन रही है। दीपक जान हो गाना, दीपक भैया जान आ गया। बस अहाँ सबके मनोरंजन के खातिर हरदम प्रयास रहैया। हम ऑनलाइन रहब, अहाँ टेंशन नहीं लिअ। नीतू जी प्रणाम। अहाँके ऑनलाइन नहीं रहब, ज्यादा जगला से हमरे जगह मुँह कारी झामर भऽ जायत, ताहि दुआरे भरि नींद सुतब अपने सब गोटे। ऑनलाइन रह के चक्कर में तो देखै छी छोड़ा सब बीमार भऽ गेलै हन। 2-2, 3-3 बजे राति तक मोबाइल टिप टाप करैत रहै छै और भोर में जे छै से कारी झामर मुँह भऽ जाइ छै। एक बार बोल दियो भैया कॉपी म्यूजिक चैनल सब्सक्राइब कर दीजिए। जी सब गोटे कॉपी म्यूजिक चैनल सब्सक्राइब कर दिया, क्या कि नामे छे कॉपी म्यूजिक। चलू एनाहिते हंसी मजाक हेतै, एनाहिते प्यार दुलार आशीर्वाद सब गोटे देलहुँ और सब आदमी चैनल से जुड़लहुँ, सबके प्रणाम नमस्कार। बस आई मतलब अहाँके कहलहुँ तऽ जे जखन भी समय मिलै छै तऽ हमसब चाहै छी 5 मिनट लाबी, चाहे रातिके 11 किया नहि बजे और दिनके दुपहरिया किया नहि रहै या भिनसर किया नहि रहै। बस हमर सबके जे चैनल यऽ ओकरा सबके सब्सक्राइब कऽ लेब। AM film production, Maithili drama company, Jio Mithila comedy, Mithila comedy centre, Dhorba express और ढोरबा ब्लॉगिंग और नया जे चैनल खुलल चूनालाल ब्लॉग, चूनालाल ब्लॉग, ई चैनल के अपने सब सब्सक्राइब कऽ लेब और बस लाइक शेयर करैत रहब। जे गलती सलती है त्रुटि है सब क्षमा करब और बस रोज रोज नया नया वीडियो सब चैनल पर में जतेक बजलहुँ सब पर रिलीज होइए अपने सब जरूर देखब। रक्षाबंधन के वीडियो 15 अगस्त और जन्माष्टमी के बढ़िया बढ़िया वीडियो बना रहल छी। रौदा में उएह दुआरे मेहनत करै छी, सर्दी बोखार खांसी सब लगल यऽ, तैयो जाकऽ जुड़ल छी अपने सबसँ। बस आशीर्वाद दियौ और आगाँ बढ़ाओ मिथिला मैथिली के। इएह के साथ जय मिथिला जय मैथिली।